एक वर्ष पूर्व दूटा बड़का दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर सत्ता गठबंधन बनेलकै, जाहिके बादमे सरकारो बनौलकै। एमाले आ कांग्रेस मिलकर सरकार बनौलाक बाद एकाएक माओवादी केंद्र के प्रतिपक्षी कित्ता में ठाढ़ होबऽ पड़लै, जाहिके बाद माओवादी केंद्र के प्रतिक्रिया रहै जे आब हमरा सबके सत्ता गठबंधन के कोनो इच्छा नहि अछि, आब हमसब बढ़िया प्रतिपक्षी के भूमिका निर्वाह करब, जनता में जायब। माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड तऽ एक डेग आरो आगू बढ़ि कऽ कहलखिन जे एहि संसदीय कार्यकाल में हम प्रधानमंत्री के दावेदार नहीं छी, संगे यदि आप प्रधानमंत्री हेबो करब तऽ 2084 साल के आम निर्वाचन के बादे में एहि देशक प्रधानमंत्री बनब, संगे अपन दल जे माओवादी केंद्र अछि ओहि के 2064 साल जकाँ फेरसँ बड़का दल बना कऽ रहब, से एकटा घोषणा केलखिन। जाहिके बाद में माओवादी केंद्र प्रति जनता में किछु नरम सॉफ्ट कॉर्नर जे होइ छै से बनलै। ओना माओवादी केंद्र के मात्रे नहीं कि ककरो ई बात के अपेक्षा नहीं छलै जे देश के दूटा बड़का दल कांग्रेस आ एमाले मिलकर सरकार बनेतै। ओहि समय में तऽ यह स्थिति रहे। ओना विश्व के कोनो देश में एहि प्रकार के अभ्यास नहीं छै। उदार लोकतंत्र आ संसदीय अभ्यास रहल देश सब में दूटा बड़का दल जे संसद में उपस्थित छै ओ दुनू दल मिलकर सरकार बनाबऽ के इतिहास नहीं छै जे नेपाल में देखऽ में अबै छै। नेपाल में जखन ई और यह कारणसँ जे देखबै जे संसदीय अभ्यास रहल देश सबमे एहि प्रकार के परिपाटी नहीं छै, यह कारणसँ माओवादी केंद्र के अपन मैजिकल नंबर पर पूर्ण विश्वास रहे आ संगे क्यों कोनो दल सरकार बनेतै ओहिमे हमर प्रतिनिधित्व जरूर रहत, से माओवादी के विश्वास रहे। मुदा कांग्रेस आ एमाले मिलला के बाद में माओवादी के ओहो विश्वास आ ओहो भ्रम टूटि गेलै, जाहि के बाद में माओवादी केंद्र सच में जनता में जाके निर्णय केलकै आ गेबो केलै, जेकर प्रत्यक्ष उदाहरण छै तराई मधेश जागरण अभियान। तराई मधेश जागरण अभियान के क्रम में माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड के अगुवाई में पूरा मधेश भरि अभियान चलल की माओवादी पार्टी, जाहि के बाद में प्रचंड प्रति के जनलहर सेहो ओहि अभियान के क्रम में देखल गेलै। हुनकर अभियान के क्रम में जनता विभिन्न उपरागो लऽ कऽ जाइ छलै, विभिन्न अपन समस्या लऽ कऽ सेहो पहुँची छलै हुनका लग में आ ओहिके ओ समाधान करऽ के प्रयासो करै छलखिन, जेकर प्रभाव की पड़लै जे देखबै जे अगहन महीना में जे स्थानीय तह के उपनिर्वाचन भेलै, संग संगे बीतल चैत महीना में जे सोवियत के निर्वाचन भेलै ओहि दुनू में माओवादी केंद्र के लेल फायदा साबित भेलै। सोवियत उपनिर्वाचन में, सोवियत के निर्वाचन में तऽ माओवादी केंद्र निकट के विद्यार्थी संगठन अखिल क्रांतिकारी अनेरा सोवियू आ नेवी संघ के हाराहारी में जीत निकालि कऽ एकटा नीक परिणाम आ नीक उपस्थिति देखौलकै। माओवादी केंद्र जखन ई तराई मधेश जागरण अभियान केलकै, संग संगे प्रतिपक्षी में बढ़िया सशक्त प्रतिपक्षी के भूमिका निर्वाह करब एहन अभिव्यक्ति सब जे देलकै माओवादी केंद्र के नेता सब, ओहि के बाद में सरकार प्रति के जे कांग्रेस एमाले के अखन जे सरकार छै ओहि सरकार प्रति जे अविश्वास के एकटा वातावरण सृजना होइत जा रहल छलै आ माओवादी प्रति किछु हद धरि जनलहर बनैत जा रहल छलै। मुदा माओवादी केंद्र के जे प्रतिपक्षी के भूमिका सशक्त रूप में निर्वाह करक चाही ओ भिजिट भिसा प्रकरण अबैत अबैत सब टूटि गेलै, सब भ्रम जनता के टूटि गेलै। भिजिट भिसा प्रकरण के लऽ कऽ रमेश लेखक के राजीनामा मांग केने माओवादी केंद्र किछुए दिन में अपन वएह राजीनामा मांग से पाछा हटि गेलै, जाहि के बाद में ओहि निर्णय के लऽ कऽ माओवादी केंद्र भीतर के ओ निर्णय के लऽ कऽ माओवादी पार्टी भीतरे सेहो असंतोष से आ बाहर तऽ प्रचंड के गिरगिट धरि के संज्ञा दऽ कऽ ट्रोल करऽ के सेहो काज केलकै। खास कऽ कऽ जे रासोपा के कार्यकर्ता सब रहे सामाजिक संजाल में तऽ पुष्प कमल दाहाल प्रचंड के ट्रोले केलकै। ओना ई जे माओवादी केंद्र जे एकाएक रमेश लेखक के जे प्रकरण में पाछा हटलै ओहिमे इहो आरोप लागि रहल छै जे अग्नि सापकोटा विरुद्ध के जे पूर्व सभामुख छथिन, माओवादी केंद्र के नेतो छथिन अग्नि सापकोटा, हुनका विरुद्ध के जे मुद्दा छै ओहि मुद्दा के लऽ कऽ तऽ डील नहि भेल छै, सेहो कतेक गोटे आशंका व्यक्त कऽ रहल छथिन। संग संगे माओवादी केंद्र ई मुद्दा में बैक हटऽ के लेल जखन जे शेर बहादुर देउबा हुनका संगे बात केलखिन माओवादी अध्यक्ष प्रचंड संगे, तो ओहि मुद्दा में दू बूंदे सहमति कऽ कऽ माओवादी केंद्र पाछा हटलै। संग संगे कतेक गोटेक इहो प्रश्न उठा रहल छै जे माओवादी केंद्र के ओ दू बूंदे सहमति सँ की प्राप्त भेलै, ई हमरा अहाँके नहि बुझल अछि। संगे एक कतेक गोटे के इहो आशंका छै जे शेर बहादुर देउबा के विश्वास पात्र के रूप में अखन के गृह मंत्री रमेश लेखक छथिन। एहिसँ पहिने जे देखबै तऽ बालकृष्ण खाँड़ सेहो शेर बहादुर देउबा के विश्वास पात्र छलखिन, मुदा बालकृष्ण खाँड़ जखन हुनका ऊपर जे भूटानी शरणार्थी प्रकरण वाला मुद्दा जे लगलै ओहि के बाद में बालकृष्ण खाँड़ निष्क्रिय रूप अखन लगभग निष्क्रिय छथिन राजनीति में, जाहि के प्रभाव शेर बहादुर देउबा के राजनीति पर सेहो पड़ि रहल छै। यदि रमेश लेखक सेहो के ऊपर सेहो एहि किस्म के मुद्दा लगै छै तऽ शेर बहादुर देउबा के घाटा सेहो भऽ सकैए। भऽ सकैए जे शेर बहादुर देउबा पुष्प कमल दाहाल प्रचंड संगे के वार्ता में छलफल में एहि प्रकार के बात रखने हेथिन आ हुनकर बात से प्रचंड पिघलल हेथिन आ फलस्वरूप बैक हटऽ पड़लनि प्रचंड के। मुदा दूटा जे दल छै और रासोपा आ राप्रपा, ओ एहि ओना जे सरकार जे बनेने छी ई प्रकरण के लऽ कऽ विजिट वीसा प्रकरण के लऽ कऽ छानबीन समिति ओहिके अस्वीकार केने छै, माओवादी केंद्र स्वागत केने छै। माओवादी केंद्र के जे देखबै जे किछु महीना किछु दिन पहिने धरि प्रतिपक्षी सबके पूरा घेराबंदी में पड़ल सरकार माओवादी केंद्र के यह दू बूंदे सहमति के आधार पर उमक सफल भेल छै। तथापि राप्रपा आ रासोपा संसद में अवरोध जनबैत आबि रहल छै, बहिष्कार करैत आबि रहल छै, तऽ सभामुख जे छथिन से पेल कऽ संसद के प्रक्रिया जे छै, संसद के छलफल जे छै से आगा बढ़ा रहल छथिन। मुदा जे हुए पछिला समय में माओवादी केंद्र के प्रतिपक्षी के भूमिका के लऽ कऽ शंका उपशंका उत्पन्न भऽ रहल छै। माओवादी केंद्र प्रतिपक्षी दल छै वा सत्ता पक्ष के या सत्ता के भूख माओवादी केंद्र में जे छै से सत्ता पक्ष के नजदीक बना रहल छै, तेहनो प्रश्न सब उठि रहल छै।